माघ माजल गेलै फागुन गुजल गेलै। पनिया से लाल कऽ के जे है पनीर के तरू। दोस्त, हाँ। चावल भऽ गेलै। भऽ गेलै? गेलै। हाँ, भऽ गेलै। अहाँके तनको दया धर्म नहि होइया। हमरा बीच मांग फाड़ि के आ शादी कऽ के लिए एली, अहाँ 3 महीना से गाछी में उगरै छियै, अहाँके मन नहि करैया घरे आबे के? आँय? इएह में से दूटा आम तोड़ ले छिका आ एकरे चटनी बनेबै। आहा। हाँ, अरे तरकारी खदक गेलै, बैठ गेलै सब गोरा? हाँ, बच्चा लोग हमहूँ सब बैठल छियै। नहि, बढ़िया बनेलियै हन ने? अरे ये बढ़िया बनल छौ, ओकरा ला हम हाथ काटि दै छी। अरे बस नहीं हम माघ माजल गेलै फागुन गुजल गेलै, माघ माजल गेलै फागुन गुजल गेलै, चैत टिकला लेलकै बैसाख कोछा भेलै, जेठ में देखू आम छब तैयार भऽ गेलै। ए पार्टनर, आले लौटका न्यूज पता है आपका? क्या पता है? 3:30 बजे, 3:30 बजे मुनिया फलाल भऽ गेलै, 3:30 बजे मुनिया फलाल भऽ गेलै, आम में चोबा लगाबै ले तैयार भऽ गेलै। ए पार्टनर, पता है ना लात में कितना बड़का घटना हुआ? क्या घटना हुआ? आले 3:30 बजे मुनिया फलाल हो गया। अरे नहीं तुरी कहे। के। हाँ। 3:30 बजे फरार हो गया। हाँ, छाला के आप तो- जखन से उ छौली फलाल हुआ है, हाँ। तखन से एको लत्ती आम गाछी में मोने नहीं लगता है। हाँ। तू रहता छौली था। रहै छलै तऽ कते नीक लागै छलै आम गाछी में आयल आम छै, एकदम ठंडा ठंडा हवा खाइ छलहुँ, ओकरा साथे हाँ ई कऽ लै छलहुँ। ए खूब खेलै छलै, ओकरा साथे रहै छलै तऽ। तो आब तऽ आब मोनो नहि लगतै। लाइट के केहन केहन छुतबो कऽ लै छलहुँ ओ गाछिए में, आब एको लत्ती नीक नहि लगतै। दोस्त, आ। आब की कयल जात दोस्त? आब तऽ नया पात्र ले एगो खोजल जाय। सहिए में कहै छी दोस्त, खोज। किया कि देखी, मुनिया लहै छलौ तऽ मुनिया साथे आम गाछी में लहै छलियै, बड मजा आबै छलै। मजा तऽ खूब आबै छलै। आब जब उ भागिए गेलै छलै 3 बजे, तब तऽ एगो नया पार्टनर तऽ खोजे पड़तै ना। से तऽ सहिए ताकि में ओकरा साथे लहबै आम गाछी में, बढ़िया मोनो लगतै की। हाँ, हाँ। आ उगलैयो में आम मोन लगतै। मोन हाँ। से लगतै, हाँ, हाँ, ई करे में से मोन हाँ, तऽ लगतै। तें ने चल ने नया एगो पार्टनर खोजे चल छै ने गाछी दोस्त। में। जहिया से आम के महीना अलै हन, ई मर्दवा घरे नहि जाइ छै। हम तऽ छाइ काटै छी घर में। बाप रे बा, एकरा गाछिए में नीक लगै छै। देखा देखा, फोप काटै छी कन आ साइकिल के केना रखने है कन साइकिल के। है है है, क्या? कथी है है आँय? अरे बा। आइए। अहाँ ठीक है? हाँ, तऽ के चोर छियै? हम हम कहलियै कोइ चोरबा साइकिल खींचने जाइ छल का क्या। आइ। दुआरे देखै छै या साइकिल के बान्हि के रखने छी हाथ में जे कोइ लऽ के भागि नहि जाय। अहाँके तनको दया धर्म नहि होइया। हमरा बीच मांग फाड़ि के आ शादी कऽ के लिए एली, अहाँ 3 महीना से गाछी में उगरै छियै, अहाँके मन नहि करैया घरे आबे के? आँय? बुझियौ, एते किया हमरा झीक झोरै छी का? आँय? झीक झोरै छी कथी? आइये जेकर नबी नबी दुल्हन घर में रहते, ओकर मर्दाबा 3-3 महीना गाछी में रहते मचान बना के। दूर जाओ, कैसन हो गेली अहाँ? ओहो, ये? अरे बात ई है कि जखने गाछी से कनको जे है एको सेकेंड जे है बाहर जाइ छियै ना, तऽ मौगी सब आ छौरी सब आके की करै है, आम चटते ही गाछी में से तोड़ लै है, बुझलियै? चढ़ दही तोड़ लै के गाछी में से आम। ताहि दुआरे हम घसकै फसकै छी गाछी में से। आ ओनाहितो घर जाइ छी ना तऽ हमरा मोन खराब भऽ जाइ है। आ अहाँके मन किया खराब हो जाइए? हम बोखार छै जे अहाँके पटि जाइ छी, जे अहाँके बोखार धऽ लैया? आँय, किया मन खराब हो जाए अहाँके? अरे देह में काबू कराबे के लेल हॉर्लिक्स चाही, दूध चाही, काजू किशमिश पिस्ता बादाम सब चाही, से नहीं ना खाइ छियै, दाइले भात पर रहै छियै अहाँ। अहाँ लागे ना ऐसे आधा किलो के दूध ठोना कऽ देम, समझलियै? आ आँय। काजू किशमिश मिला कऽ अहाँके पियै। अहाँ जाकऽ घरे खाना खा के आउ गऽ। जा, खाना नहीं लेलियै तब पर से? नहीं, खाना लेके नहीं अयली हन हम। बुझियौ। आँय? कथी अब बुझियौ? केना कऽ हम खाना खेबै का? अइले हमरा घर जाय पड़तै। हाँ, जाउ घरे। जब तक हम आम देखै छी, हम गाछी में बैठे छी, जाउ। ठीक है, ठीक है। अहाँ कोनो काम के आदमी नहीं छी का? आँय, खाना जेते ले ले जेते ने खा लेतियै हम। रहू रहू मचान ठीक है, पर। जाओ। हम जैसी खाना खेला। बुझियौ, केहन मौगी है से नहीं जाए, खानो नहीं लेलकै हमरा जे। पार्टनर। ओ पार्टनर। चलू आब धोलबे भैया नंग मचान पर लहब की। चल ना दोस्त। ओते कनी मोनो लगते। मोन। अरे मुनिया छोली रहै छलै तऽ ओकला नंग बैठल रहै छलू तऽ दिनो कटि जाइ छलै, कोनो पता हे नहि चलै से छलै। तऽ सहिए कहै हाँ, छी। आ उ छोली उलहलि गेलै, आब तऽ एको लत्ती नीके नहि लागै। चल धोलबा भैया छौ। ओ तोरबा भैया। ए, की भेल ये? चली बनी, ढोलबा भैया तऽ नहि एलै पार्टनर। पार्टनर भौजी जो। हाय हाय, मजा आबि जेतै। ए बबुआ, अहाँ सब एते गाछी ओगरै छियै? हाँ ये, हमहूँ सब एते गाछी ओगलै छियै। देखियौ, ओ। अहाँ गाछी के बगल में देखियौ, हमल गाछी है कि ना? ओहि कता हाँ, उ हाँ, गाछी हाँ। हमले है ना? हाँ। आ एहि कता देखियौ, एहि कता ये माल देखियौ, ई जे देखै छियै, हाँ। उ वाला गाछी, हाँ। उ मंगला भैया ओगले है। आ ओ। ओहि छै ओहि कतका गाछी जे है, हाँ। उ मंगलुआ ओगले है, बुझलियै? सब ये एतबे दूर में रहै छी। आइए बौआ, तऽ खूब मन लगैत होतै ना? ए बड़ा मजा आबैत ए, रहै। मजा तऽ खूब आबैत लेकिन की छै। कहू भौजी, लेकिन आब नहि मजा आबै, जे मजा पहिले आबै छलै से आब नहि आबै। किया नहि मजा आबैया ये बौआ? अच्छा ले 3 बजे, अच्छा ले 3 बजे मुनिया फलाल भऽ गेलै। अच्छा ले 3 बजे मुनिया फलाल भऽ गेलै। ये कोन मुनिया फरार भए गेलै ये? उएह ये जल्लाही काकी के बेटी, बुझलियै? बाप रे बाप, की कहू ये भौजी, ये कोन छौला छै ने, कोन छौला छै, बातचीत कऽ लै छलै, छेतिंग गेतिंग छलै। अच्छा ले 3 बजे रातिमे फलाल भऽ गेलै। जरलाही काकी के बेटी फरार भऽ गेलै? हाँ ये, की कहू, दिन समय खराब छै। गतैया। मोबाइल के जमाना गतैया। चलि एलै ये। छौली हल हमेशा मोबाइल पर ककला नहि ककला दुन से बात कऽ लै छलै। आब ओकरे छाथे भागलै कि की भेलै नहि भेलै कोनो। की कहू बौआ दोसर के, हमरा अपने किस्मत जरल है, बुझलियै? किछु मत जलल ये? हाँ। से किया ये? जहिया से आम के महीना जे एलै हन, हाँ। देखै छियै खोपड़िया मचान गाड़ के यहे रहै छै 3 महीना से। एको बेर नहि समझै छै कि हमर नवी नवेली दुल्हन जे है घरे है। जाओ बाप रे, जाय के नाम नहि लै छै बौआ ये, बुझलियै? हम तऽ काहि काटैत रहै छी घर में। ये भौजी, हम तऽ कहै छी कि भैया के छोड़ि के अहाँ हमले चाहते लहू ना, बड़ा मजा याद। ओहि सत फिट्टा मर्दाबा से कुछो नहीं होइ छै, आ ये अंगुरी बंगुरी से हमरा की है वाला है। बोलो भाई, अहाँके छज नहीं पता है। एगो बात कहू? कथी? अले चुत्ती भले छोट लए, लेकिन काते है तऽ की कऽ दे पाटनल। तुम्हा फुला दै छै। ये भौजी। ये की ये? ये छतकी भौजी, लगबू जगाल। अच्छा। आबू नहीं लहाबे हमहू कुमाल, ना जानी हमला ई की भऽ गेलै। अहाँ बहिन छै हमला लब भऽ गेलै, अहाँ बहिन छै हमला लब भऽ गेलै हे। खर्चा खर्चा बर्चा करबे न कर छै, लब आ सब करैया। अले भाई, खर्चा बर्चा के बात करै छियै? हाँ ये। ये की खेबै पीबै कहू, कथी खर्चा करू? कथी खेबै? कथी खर्चा? हाँ, पार्लर तऽ कहियो खेबे न कर छै, की खर्चा बर्चा ओ करू? भाई, अहाँ खाली खुलि के कहू। अरे जे खाय के है, मूली कचली खेबै? मूरी कचरी कथी कहबै ये? मटर पनीर लियाओ, चिकन लियाओ, मटन लियाओ, ई सब होइ छै खर्चा ओ बर्चा। ई तऽ अब भाई, एतऽ बैठू, अहाँके कहै छी ये भौजी। हाँ ये। ये हम तऽ कहै छी कि गाछी में हाँ। बनभोज किया नहि कऽ दिए? हाँ। हाँ ये बौआ। मजा आबि जेतै। तब गाछिया में खाम पियाम आ घूमम फिरम। सही बात के पटना, तू बनभोज करबी? हाँ पार्टनर, करबै। शामिल रहबी ना? हाँ। बनभोज में? शामिल रहबै। भौजी, अहाँ शामिल रहबै हाँ बनभोज में? रहबै शामिल हमहूँ। लेकिन तीने गोला छै, की हेतै ये? आँय, तीन गोला में कथी कथी ओलिएबै? ई बात तऽ सही कहै छियै। दू दू गोला आओर लैते, दू तीन गोला तऽ बढ़िआँ लैते की? देखू ने, एक दू गोटा आर ना है। सहिए कहै छै। हो ये पार्टनर। है ना, मंगला भैया लग चलब। हाँ, चलू चलू ना। पार्टनर। ओते चलू, अकेले से बात हाँ, करै छी। चलू। के हाँ। हाँ, मंगला भैया के कहबै जे बनभोज कला गाछी में। किया तऽ देखियौ जे यहाँ छै मजल लेलकै हन तऽ इएह छै गाछी ओगल नहि जे केलियै, ओ गलतिये छियै एखन तक। आब जब तक आम नहि टूटतै तब तक तक गाछी छोड़ि के जाइ नहि पड़तै। ई बात तऽ सही कहै छियै। ताहि दुआरे आब 3 महीना जे रहलियै गाछी में, हाँ। तऽ 3 महीना के एक बेर किया नहि पातिये कऽ दियै? सब की पार्टी हो जेतै एकदम, खाय पियब। मजा आबि जेतै। करबै बाप ई रे। बाजार तक खूब आबि आ जेतै। भौजी, हाँ। हमर छमछिपनी भौजी ए, छै ना। भौजी आबि गेलै तऽ आओर मजा आबि जेतै। है ये, अहाँ सब बड़ा नटखट छी ये। आय आय आय, चुम्मा दिया ने ये भौजी। ए, ओना नहि लोक। ओ बंगला भैया, अरे तोरी बहिनी। ते है। ओ गाछे पर छा बैठल। ते था ले। ए भाई, उतला न हो। तू ना लाल, तू ले। ओ हो, उतला उतला उतला। है ये मंगला बाबा, उतरू ना। ए यौ। भाई, ओ बलका गाँजा वाला गाछ पर बैठल छ। ती तलै था थलवा थब गाछ पर तहल के थब त आम तोड़ लै हा कर ओ। त्या द्वारा नुका के लहै थी गाछ पर बैठल ते कोई था लेते आम तोले ला ना हाँ। तो उठा के पटक देब ऊपर से फेंक अले देब। चली बहिनी चल त उतरा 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 एगो बात कहियो ती बनभोज कलबा गाछी में बनभोज हाँ हाँ तलबो अच्छा उतरा उतरा लुत दो लुत दो उतरा। लुत दे ए बा मजा आबि जेतै कहलियै की ती तो ना हे आ, आ, हम तीन गोला भेलिया हाँ। एने ढोलबा भैया के कनिया हाँ। एने झूना लाल आ, एने हम तीन गोला हम भेलिए हाँ। एगो तू बगला चार गोला हाँ। चालू गोला मिला के बनभोज कलबा हक ये दो आदमी ते आल पतेल ला ना एक आदमी के हाँ मननवा ते धो लेना थंग में कल ना एक मंगलवा नंबर के। एक नंबर बात हाँ, कला तो पाँच मंगलवा के हो चला ना जाए। छंग कॉलेज लेकिन बने भी कथी थे पहले बता बनेबै कथी मटर बनेबै कथी पनीर। मतल पनीर हाँ मतल पनीर हाँ मतले पनीर बना एहि दुआरे कि माछ मछली हम नहीं खाइ छी हमरा नहीं नीक लगैया हमलो ने नीक लागैया हाँ। तऽ चल ना एना चल ना मंगलुआ के जाके कहै छियै कि चल चल मंगलुआ के कहै छियै। मंगलुआ ले, मंगलुआ चल मंगलुआ रे मंगलुआ ले ले भाई कथी खोज दै छी ले झुंड बान्हि के किया एलै हमरा लग रे? भाई आम गिला छल ले पते लगलो हँ बिज्जू पके लगलै मंगलुआ ले हम सब एकटा प्लान बना के लिए हैं कथी के पला हम सब चाहे छियै कि आम गाछी में भोज कलिए बनभोज हाँ भोज? हाँ ले उ तऽ नया साल में ना मनावल जाय ना है। तो नया साल में तो मनेबे आम करिए के महीना लेकिन छलै, आम आम के महीना में देते गाछी वाला छियै ना अपना सब हाँ। सब गोटा मिल के ताय थे कि पार्टी होय हाँ। आम गाछी में ओ बनभोज नहीं होय। तो हे चल ना तऽ तीन पार्टी ला हम महीना तैयारे तक छियौ 3 महीना तक आम गाछी में आम उगल रही हाँ। तो हम चाहे छी कि अब जाइत जाइत आम जब टूट जेते तो चल जेबै सब अपना अपना घर हाँ, हाँ। तो उहे बीच में किया ने एक बेर भोज भो जाए हाँ हाँ मजा आबि जेतै सही तैयार एकदम छी? यादगार हाँ, रहती तैयार छी। की ये चुनालाल जी तैयार कथी सब छी बनतै कथी सब बनतै ए, कथी मटर बनतै, पनीर मटर आ भात। पनीर बनतै। जी रोठ करे तुम कहाँ जाइएगा अजी रोठ करे तुम कहाँ जाइएगा जहाँ जाइएगा हमें पाइएगा अजी रोठ कर तुम केहन मौगी हमर भऽ गेलै भरदुला से नहि जाय आय घर खुलले छोड़ि आयल छलै का आ सबटा भात जाय बुझियौ जे बिलाइ खाइ छलै आ दालि जे कुत्ता चबर चबर पियै छलै का आब ओ जे है बिलाइ के जूठा आ कुत्ता के जूठा खाना खैती का आय आइ देख छोड़बै नहि जा छोड़बै नहि कहाँ गए बुझियौ बुझियौ ई मचान पर से कहाँ चलि गेलै का हूँ? कहने रहै जे गाछिएमे रहै लए आ गाछीमे से कतऽ फिरार भऽ गेलै हूँ? ए कहाँ गेलियै बेलना चुकला पुरवाली बुझियौ मौगी कतऽ घुसि गेलै रे बाप आँय अनाहिते मे जे आम गाछी में से आम टूटि जाइ है का या बेलना चोकला पुरवाली छियै बाप रे डरो होइ है हमरा डरो होइ है आय ई बेला जिया कहाँ गाड़ी छोड़ के चल गेलै की करू की नहि से नहि जाय ये कहाँ गेल ये दैबा हो दैबा दूर दूर तक खोजि रहलै कतौ नहि मिल रहलै हन कतौ नहि मिल रहलै हन की करू की नहि से नहि जानि हमरा किछु नहि फुराइए किछु नहि फुराइए कऽ किएकि एहिसँ पहिले जे हइ मुनिया जे गाछीमे ओगरैत रहै बगलमे आ से 3:30 बजे भोरमे जे हइ फरार भऽ गेलै फरार भऽ गेलै कहीं हमरो बौके संगे एहन बात नहि भऽ जाय गे बौ गे बौ गे के करा लका हमहू रहबै अभी ना हम बहू के से भऽ जेबौ गे बाप रे बाप गे बौ गे बौ गे कहाँ तू रह गेल हमरा छोड़ के गे दैबा हो दैबा आबे दादो सब गोता आबे दादो सब सामान लऽ लेली ना तेल मसाला नीमक आल सब लऽ लेली ना तू तऽ थाल पिथुआ ले लो पिथुआ ले लो पिथला लोती करे ता पिथला बुद्धि तोरा भेल हो कर दैबा हो दैबा भैया रे ढोलबा भैया काने है ले ढोलबा ये बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप साथी ला ता नहीं पीले रे हम लूट गेली बर्बाद भऽ गेली रे मंगला रे बोलबा भैया बर्बाद भऽ गेली की भेलै हो ले की भेलौ क्या रे ई गाछी तऽ बुझी जे है उड़रा गाछी भऽ गेलै उड़रा गाछी छी। उर्मिला गाथी। जेनाहिते 3:30 बजे मुनिया फरार भऽ गेलै, तेनाहिते हमर बहू फरार भऽ गेलै रे। फलाल भऽ गेलै तोल बौ मालबा क्या। तोहर बहू फलाल भऽ गेलौ। बउए खातिर न कनै छै तखनी से। एकटा लखना ले एकटा तुली लखना मंगलुआ। आखिर हमरा में कोन कमी छलै जे धोछिया उ छोड़ के चलि गेल रे बा। ए दू छी रे किलो। ले उहे तऽ कहते देखी ना बौला कोने कन आँय। गे बाऊ गे बाऊ आहा। ले आओ आओ जलवा भैया। अरे तोहन बहू कत्तो नहीं गेलो। हाँ। अने कोई थोला मलदावा तोला बहू के लके भागलो। सही बात। तऽ कहाँ गेलै, कहाँ गेलै का? कहाँ गेलै? गेलै थमान तब लाबे ले। सामान सब लाबे लगे। हाँ। कत्ता? हम तब दे थब आदमी मिल के एकटा प्लान बनेलिए। हाँ। कि आम गाथी में बनभोज करबे। हाँ। हाँ तो उहे बनभोज के हम सब प्लान बने तो थब अपना अपना घोलते थमान थब लके लिए। हाँ ये बउआ ये पानी नहीं अबे देलिए। देख, ले ले ले। देखा देखा दे। आबि गेला। गे बाऊ गे बाऊ गे बाऊ गे बाऊ गे, कहाँ छोड़ के चलि गेल छल तू हमरा गे? ये कहाँ छोड़ के गेल छलिए? देखी धिया देखी पुता देख के कानि रहल छै। हाँ, देना उदय एकटा के ले बहू है देना है उदय। है एगो गे तोले दुनिया बौआ। में के गो बहू छा, तू हमरा छोड़ के नहीं जायल कर गे अकेले में गे। ओ जोलबा भैया। नहीं तऽ मुनिया जेना फरार भऽ गेलै हँ 3:30 बजे, तऽ नहि तऽ तोहूँ फिरार हम भऽ अहाँ के जेबै। मुनिया नजर आबै छै जब फरार हो जेबै 3:30 बजे। चला जा जाइ छब आ जल्दी चल शुरू करे जा। जल्दी हाथ चलो। हाथ हां चले गेले। हम ओहिमे शामिल हबौ, हमहूँ शामिल हबौ। तू का। शामिल होबी? किया शामिल होबे? घरे गेली तऽ अहाँ खाना खा के नहीं ले से? कहाँ खा के एलियै का? केहन तू छा भरदुला से नहीं जाय, घर खोलि के चलि एलही आ बिलाइ भात खाइ छलौ आ दालि जे कुत्ता जे चबर चबर पियै छलै का, तब ओ जूठा भात दालि खैती हम? जा ये अहाँ के हमरा एते याद आबि गेल एते जब धरफन में गेट बंद करना छोड़ के आ हम दौड़ल दौड़ल भागि गेली। एनाहिते याद ए, याद जल्दी रहैया। आबि जाओ। ए भौजी। की ये बउआ? ए गुलाब बाबा ये नहीं आओ ने ये। ए देखियो। सब आदमी तुली तर बैठल अभी तक खाना तुरंत बैठल। हमर घर हमरा लग के बैठल। पनीर कतो है थोड़ा। ये हमर काना में कहाँ खोल खा देली। कोई आम तोले ला तेल दो, आम के दूगो चटनी बनई है। हाँ। कोई डालना भी थेला तेल दो। हाँ। बुझली खावा पर कोई पानी लावे ला तेल दो। ए ढोलबा भैया के आम तोले ला भेजा। हाँ भेजा। जाओ। आम तोरा हम जेबै। जा तोला बहुनंग आम छिया जा। जा जा जा। नहीं नहीं हमरा बहु बिना विश्वास नहीं होइया। जा ना। अकेले में नहीं छोड़े। बहु के लके के भाग देतो एताते? के लके भाग देतो? हैं एते लतो ना। ए भौजी। तोरा सब हाँ, बड़ा ए, हाय हाय हाय। की भेला हो? ई गलत बात हौ, ई गलत बात हौ का? कथी गलत बात है? आय देखली नहीं जे मुनिया फिरार भऽ गेलै 3:30 बजे। ए तऽ हम ओहन छोला छोली नहीं छी जे हम फिलहाल भजबा तोरा बहू के लके। अहाँ कोनो जाओ, गारंटी नहीं, आम तोरा लेके सब जाओ, ताले हमसब बनभोज करै छियै पर बैठ के। जाओ ना जल्दी से लेके आउ ना। हे की है? ठीक है, हम जाम जेबै लबेला तोड़ का। हाँ। लेकिन हे हमरा जे यहाँ हमरे धोकर रहब, तेसरा चौथा मर्दवा छोड़ा के पीछे नहीं जाए। अहाँ के मन में तऽ खाली पाप रहे, दसरा चौथरा चौथा के केकरा बीच में चलि जेबी माय? ए मछला आया है देखा तैयार है ना? हाँ तब तक। हाँ। सुना लाल। हाँ। आम तोड़ के लाबे के है? हाँ तो आम तोड़ के लाबे के नहीं है तो। ठीक है ठीक है। चटनी नहीं बने भा। लाबै छियौ। आम के चटनी लाते, तरकारी लाते, भात लाते, मजा आबि जेतै की दोस्त? आमुआ के गाछिया में करबै बन भोजवा, अरे करबै बन भोजवा से खेबै ना, से खेबै ना, ओ खेबै आम के चटनिया हमहूँ खेबै ना, हमहूँ खेबै ना। यहाँ में से आम तोड़ लै छै का। आ ओतऽ जे मटर पनीर आ भात जे बनतै ताहि पर जे आम के चटनी बढ़िया जकाँ पिसबै आ खेबै। यहाँ में से दूटा आम तोड़ लै छी का आ एकरे चटनी बनेबै। आहा आ बाप रे बाप, एहिमे जे है नून तेल मिरचाइ धऽ कऽ तेहन कऽ पिसबै कि चटनी जे एकदम चहटगर बनि जेतै। आ सब आदमी जे है भात पर धऽ कऽ मटर पनीर आ भात आ चटनी आम के आ खेबै बढ़िया जकाँ, मजा मजा से खेबै, मजा से। आहा हाँ एकदम दमगर पार्टी मना रहल छै गाछी में, दमगर पार्टी बनभोज कर रहल छियै। हे आबि गेलियौ, आबि गेलियौ हम। आम तोड़ के ए, तू ये लग ते जब आलू देखै छै आलू उछना के छोले छिलाइयो गेली। हम चावल फटक देले ताले। छीन लेलही। हां। हे भऽ गेलै छप्पा। बढ़िया जकाँ जे है में जे नून मिरचाई दऽ कऽ आ चटनी पीस हलम हल कऽ कऽ आ तकर बाद जे है भारी इच्छा खा के आलू देखी से छिला गेलै। हां। आ जल्दी चल भात। ला पनीर, पनीर ला, पनीर भात काट जल्दी लिया। बनाबा, पनीर काटा आ छोजा बना के एकदम फ्राई क के खाइ दे। हां हां। ए, प्याज ला ना, प्याज ला ना, हम कतरै छियै। एक हाथ पर रखू ना ताले। ए, कल छुप, कल छुप, कल छुप पकड़। तोली बे ला ना, जल्दी जल्दी काट ए, दे। आम के केना की कलबा को पके बा ककला आम पकते पकते, हाँ पकते तब ना चटनी बनते। हां। दियो चूल्हा में दियो। एकला पकल ना। देखे नहीं ये अधन भेले, सीधा धोको लगा दै छी। अभी नहीं खोल हन। की हले ला कहन गु कत्ता तक उ खा फतिये ले न लहल है। पनीर फतबे नहीं काटे कले। के ए बे, ऐसे बलिया बलिया दिलो लेते। बढ़िया जकाँ काट ने मंगला। हे झूना लाल गाय गाय धुए से हाथ नहीं धोने रहे है। और हाथ ए है भैया तू ना धुए जा। हाथ धो के छुअन कर। पतलुता हाथो ने मत आबैत रहे कनी छला। वएह ना कह राय छौ दोस्त। अरे तोली भाई बने आबि जेतै रे। आब एकला पीत बनेबे पीत। कथी? पीत पीत नहीं, बने। पीत नहीं। फीस बने छियै, एकरा काट एकरा ना। काटबे ने। हां, काटबाक नहीं त आए। काट के एकला बनेबे ने बढ़िया ते। ला, ला। हे नमरे नमरे रे है दी दूटा पीस हमरा दऽ दिया ओहिमे से। दूटा पीस। तोले दऽ देबो दूटा सबके पीत, हम पेते तब कि कथी तोले खेबै? पेता। आ दूटा हमरा बहू के 4 गो पीस दिया। हाँ, हम तब कथी खेबै? आय तू सब बाप के अलुआ खाइया। आम के चटनी खा लेब अहाँ सब यौ। भला भला। ये झूना लाल। हां। झोला ला, झोला ला पियाज छिलै छौ धाई धाई। ई सब एके गो काम में भिड़ल है कभी सर से। ला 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 ला, ला। सब आदमी हाथे पाथे करबी तब ना होतै। हां, त कलबा तब ना। हां, अपने एगो आम बैठल तोले छी। लागे लागता खाइ, एगो डूब गेला लागता खैने लाग। हां। दूटा आम तोल तेल तेन एते देल में दूटा आम। एते देल में त क्या ठो आम तोल हम तब दितिए ती। एक बोला तोल वएह ना देतिए। कहै छियै का। हाय दुइया गो आम के चटनी ना पीसबी रे कि 4 गो आम के? ए, हम अरे जब तब ले गोला दिए खेबै एक बोला। ने। तब गोला ले, खेबै एना तब। आलू आम के एबे चटनी होलै। सब कोइ खेतै, खट्टा खट्टा अच्छा लगै छै खाय में, बुझलियै? हम अपने गाछी में से तोड़ के हम लइए खाली। ए अपना भौजी। अपना गाछी में से नहीं हाँ, लेते। ये बौआ। बढ़िया छै, झटकन दियो ना, बढ़िया छै। झटकन त दै छै, दै छै, डगरा त घरी बिसरि गेलियै, ए, तैयो अहीं भाई, यहाँ त और मौगी चलू एगो दगला ल लै छी। सूरा एक गोट के में से बीछ दियो। अरे नहीं हमरा छै। बुझाए कोटा वाला चाउर हौ रे। ए ए भैया तू जादे देखै छा। पता कोटा वाला चावल नहीं, हाँ बुआ चावल है। पता तो रुपये वाला तावल है, कोटा वाला तावल एकला में दल। 50 रुपये। हां। जितना दुकान में से ली रे। हां। बोझा। ए लोटा में पानी लई आई। हम कहै चल छियै कोटा वाला धुआई। चाउर के। हाँ लाउ ना। रुक जा। ए अधन खौले लगले। अधन बेलो ले मंगलुआ। हां, भ गेलै। पनीलो कटि गेलो, धत्तर भात बना के एकरा हाली लोहिया निकालि चला लिअ। दही। एकदम फ्राई क दे। ए, आ गरम मसाला देनाइ नहीं बिसरी है। गरम मसाला दे। किया कि गरम मसाला दै है त की गरम मसाला मीट मसाला तब लके आयल थी। ए बाप अरे रे बुआ ई बाप। कथी छी यौ? ई हल्दी है, देखी ई वाला के तेल लके गाछ आयल थी। में कलबै हम बनबो। बनतै त बुझेतै कि जे बुझी जे मुर्गे बनि रहल पनीर है। बनेबै भात बनेबै। आय पनीर बनेबै भात बनेबै आ थब कोई मिलके भोज खेबै, थब कोई मिलके भोज खेबै। चटनी बनेबै, अले आम के छुल के चटनी बनेबै आ थब कोई मिलके भोज खेबै, थब कोई मिलके भोज खेबै। Happy happy hurray, happy happy hurray. दोस्त, चावल भ गेलै। पसा त देबे करलियै, हां भ गेलै। चावल भ गेलै त लइया चल जल्दी। लोहिया चला, लोहिया चला। आ जल्दी कर पनीर के फ्राई कला। ए मंगला भैया फ्राई कला जल्दी। भाई सब पनीर तोड़ ना, ओके बाद मसाला के जे फोरन दऽ के मसाला जे भूज। हां। एकदम एकदम। ए ए अले आमक महीना छै, गलमी छै ज्यादा। आहा। आमक महीना, अरे आमक महीना छै, गरमी छै ज्यादा, तू आबि जइहा गे। हे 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 तू आबि जइहा गे। पनीर भात गाछी में राधा, तू आबि जइहा गे। पनीर भात खाइ ले राधा। बाप रे, मजा आबि जेतै, मजा आबि जेतै। ए जल्दी कला न आल बा। पकड़ू ने पुड़िया ये। लिउ ने, काटू ने। ए आल कथी जब देबा को तेज एकरा नहीं से है। तऽ एकटा पुलियो ने ठीक कटाइ। से काटू ने, इन्नी से काटियो। एकदम लाल ते होय दे, लाल हाँ, के हाँ। लाल बोलबा होता। भैया हे। आय। कहलिया की तू तब एने कला न आ कनी भौजी के हमला चाहती कनी भेजा न। कहाँ? हम अपन गाछी कनी देखने एतिए। हाँ, धूमे नहीं एते हाँ। तबे। ओ दोस्त, बचल ना घुमा घुमबै दै ले। छियै। हाँ। नहीं, ई छौड़ा गड़बड़ बुझाइया हमरा। अरे, नहीं, दाइ दे, नहीं, दाइ नहीं, दे। किछो नहीं। शक बुझाइया। आइए गड़बड़ नहीं ये, आई हमरो मन करे गाछी से में घूमे के। हाँ, चलू ना, जाओ, चलू ना, जाओ, हमला चाहती। दो, आम खिया यार, दिया वहाँ भी कोनो तू बात बम्बई। नहीं होय के चाही। हाँ हमरा ये। में बम्बई पाके ना, हाँ, हम कितने खिया लोग देबै। बम्बई खिया ए भौजी, मजा आबि जेतै। आइए बउआ, हाँ, भौजी। आम पक पक के गिरे छी कि ना? ए गिरे छै, गिले कन गोतेक गोतेक। हाँ, भैया तऽ हमरा खिया चोबा दिया। मानबै अहाँ? हाँ ये। पकल का आम में? हमरा तऽ आम खाय के बड़ा मन करैया। आले तोरी भौजी। ए लेकिन आहो आम से कम दवा नहीं छी। मन एहन मन बात या कि किया अहाँ में हम करै छियै? चोबा मारि दिए। अहाँ आम में मालब, हम अहाँ में चोबा मालब। ए हमहूँ दोस्त मारबै। यौ। दोस्त। हाँ दोस्त। मसाला गम गम कर रहल है। दम दम तेरा नहीं तलते। की सब देलियन रे भाई? गरम मसाला देनतिए, लहसुन देने थिए, प्याज देने थिए, दीला देनतिए, पचफोलना देनतिए, मलित देनतिए, हला गरम मसाला अलग से देनतिए, मीट मसाला देनतिए, वाह। साला कुछ देनतिए, आइए। धनिया मिलता है, हल्दी, ए, तू टमाटर। सब जे पनीरे में लागल छै का, आय, हमरा छन छन प्राण बीत रहल है। देखी। अखन तक हमर बहू घुमि के नहीं आयल। आय, ओकरा देती ताली बउए पर ध्यान है। खाय पे नहीं ओ, ध्यान बउआ। दे। आम जाने खाय उ तो कत्ता ता। गेलै, कत्ता रे, सेरे गेलै, कतौ नहीं देख रहल छियै। दोस्त। बाप रे बाप। की देबै, आलू की आले आलू पनीर? दै ना, आलू दै ना। आलू। हमरा तऽ जी डरा रहल हन, जी डरा रहल हन का। दाइ, भागल कोनो छौड़ा जाय है। बुढ़िया ठीक नहीं छलै का। आले कुत्तो ने काटू तब जिया पुता है। गाँव घर के छत्तल उ छौड़ा है, छत्तल छौड़ा। नहीं जान हमरा बोल की कोई होत से नहीं जान। अरे कथी करते, धिया पुता है तो कथी करते हो? ए तऽ अखन तक कहाँ एलै का? की करै कोई आ गेल होते तऽ आम आम गाछी खाइत में भगबे तऽ आम खीबे होते भौजी के। दूध के पुत के खाली अथी कऽ ले। तोरे सबके बात पर हम ध्यान देलियै हन, नहीं तऽ हम ध्यान नहीं दितियै अपना बहू के। एक मिनट अपन नजर से दूर नहीं करै छियै। हाँ, तऽ कहाँ दूर करबा? आ विदेश तू सब चलि कहली गेल। तऽ हम ध्यान देलियै। अच्छा देखियौ अखन तक नहीं एलै हन। अरे कोई घबरावे के बात एते नहीं है, धबला है, तते चिंता कऽ ले हेबा। एकटा अकेले बहू है कन तेना बुझाइ चिंता छै। केना नहीं करबै हम गे? चिंता केना नहीं करबै? चिंता तेना। दौड़ दुनिया में एकटा बहू है हमरा, तक हम चिंता नहीं करबै। ओ बहू के हाथ से बेहाथ भऽ जायत, हम केना रहबै? मर भाई। अरे तोरी में मरबै। की होया ये? लगले ले। तबियत बहुत खराब भऽ गेल की? बाप रे, मनो किया है? ये की भेल? उल्टी होया। उल्टी होय है? हे, उधर जा। बाप रे हे, उधर जा, उल्टी कर उधर जा, उधर ओ हो हो। ए त खाना बनबै छौ, ओनी दाके कर उल्टी कऽ ले, ओनी दाके उल्टी कर। ए, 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 यानी उल्टी कर। चूल्ही के लग में उल्टी करते हैं। आदमी नहीं छै तू रे। हमरा बहू के मनो किया है? तू सब मन केहन करै है अहाँ के? चक्कर आबे हमरा। चक्कर अबै है? तकल अबे। ओ जा, ओ जा। और की करै है? खट्टा मीठा खाय के मन करे। खट्टा मीठा खाय के मन करै है? हाँ। मंगला। ती बहू हमर कहै कि माथा चक्कर दै है आ खट्टा मीठा खाय के मन करै है। अले बा, ई त ओकला होय देखला पेट में बताल होय है। ओहि आदमी के लक्षण ई भेलै। हाँ, ओकले केला होय पेट में बौआ है। होय है। देखला पेट में बताल होय है। बाप ले बा, हमरा बुझा तोहल बो मैं बन देला। बाप रे बाप, गे कलमुही गे, गे नाक कटेला तू हमर गे, गे कान कटेला गे। बाप रे बाप, गे कथी ले छा संगे गेल गाछी तरफ गे? पेज पेज लेके बुझाय, पेज देलकै, पेज देलकै। उएह दून सरवा काम है, उएह दून सरवा काम है। कहाँ गेल रे? रे मजरुआ क्या जनमल? अरे बाप, शर्मा तर में नुकायल है, तर में। रोक रोक, अखने हम खींच के लबै छियै। चली बहिनी, अपना सबके किया एना कऽ ले आय। निकाल निकाल बाहर। भाई, निकाल। लाथी लाथी। अब की बेला हो, की बेला? चलो भाई। हमरा क्या माले चाक? अरे कथी गेली हमरा बहू के जे मनो किया है? कहाँ गुजे के लिए हम? बिना केला है मनो किया है रे? आँय, माथा चक्कर दे है, खट्टा खुटी खा के मन करे है का? ई लक्षण वएह आदमी को जे पेट में बौआ रहै है। कुछ नहीं के लिए एक बार खाली बाजार देने चलिए। ले, कर हमरा बाप संगे एहन काज, हमरा बाप संगे एहन काज रे। आँय? के मारै छै, के मारै छै एकरा? मारियै नहि। केला मारबै? अहाँके मन ओखिया देलक तऽ मारियै नहि एकरा। मन ओखिया गेलै? आँय? यार, मुँह में मच्छर पड़ि गेल छलै, बुझलियै? ओहि सारा उल्टी होइ छलै। मच्छर पड़ि गेल छलै मुँह में? हाँ। बुझियौ, आ हम कहलियै जे पेटमे कहीं बौआ तऽ नहि भऽ गेलै। बुझाइ दो बाप के लुआ जूतो में हमला मार बैठला, हमला गली माले में लावे लगा। बौआ तोला चुना पर पंचायती में देवा, पंचायती अगला। लिया, तू सब लड़ाइए झगड़ा करत रह। मन भोर मन में ला लेकिन सब लड़ाई पित को ले लिए। नहीं, हमरा मारलक। हम जाइ छियै दादा के कहबै, अपना बाबू के कहबै, सबके कहि दे पंचायती में देबै। ए बाप के अलुआ खाइत रहिया या बनेलिया हम दुनू आ लऽ गोटा के बना पा। लै छियौ आ पानी ले भात खा के भइल पता भागि देबौ। ओने जाम चल भाई। आ बैठ बैठ, लड़ाई झगड़ा नहि कर। ई सब बात छै। हाँ। पानी दियो, पानी दे में। पानी दै छियै, खदकतै आ सब गोटा खा लेबै। जल्दी था ना, जे हाथ पैर धो के थी पा लग। पता उता बैठ लग बैठ। हाँ हाँ। के मारे हमरा पेट में जे चूहा कूद रहल है। पता लऽ के बैठे दे दू। चूहा कूदै है। पहिले ले हमरा दूध। अरे तरकारी खदक गेलै, बैठ गेला सब गोरा। पता लोग हमहूँ सब बैठल छियै। सब बैसल जाइ दे भात। जल्दी ला। अल्लाह तरकारी। अच्छे अच्छे, भौजी परोसू जल्दी जल्दी। हम परोसू। परसि दै छियै। जल्दी जल्दी दियौ। ए एली वाह। हमरा अधिक कऽ के देब अहाँके, हम सैह छी। ए ए आ जका दे। हाँ। भोज में उ तोहल बहु है तऽ तोला बलिया जका देता, अधिक से देता। आ हमरा सबके ये हम चिकन कम सबके देता। भरि पेट खियाब, टेंशन नहि लिअ। हमरा दुनू पानी के ना पाइ लागल है का? आँय? दुनू पलानी के पाइ लागल है। ए बच। आलू चुना लेल बोल। ढोलबा भैया। हाँ हाँ। एगो बात कहिया? की की? आब आइ रखू। देख, कते खुशी के बात छै जे अपना सब गाछी में बनभोज कर रहल छी हाँ। ए आ सब गोटा मिल जुल के खा रहल छी। आइ मन हमर पूरा हरियाल हो का, पूरा हरियाल। लेकिन हे आँय? देख, साल में एके बार आबै है आम के सीजन। आँय, आ उएह में देख जे आइ आम के सीजन चले तब ने बनभोज कर रहल छा। हाल चाल कर। ओ आम गाछी के वन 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 वनभोज जे है बहुत महत्वपूर्ण होइ है। हाँ। गाछी शुद्ध भऽ गेलै। हॉल में तऽ सब दिन लोग खाइते रहे, लेकिन गाछी में जो भोज बना के खाइते ओकर आनंदे कुछ और रहे ने। हाँ, ले। ए मंगला भैया। बस लय दियौ तब। मंगला भैया। हाँ। हम तऽ कहै छै कि हाल चाल एनाहिते आम के सीजन एतै ने तऽ एनाहिते बनभोज कऽ लेबा, सब गोटा मिल जुल के खायब। हाँ। हाँ। सब साल एनाहिते मनबे के है। आब सब नया कोइ खा साल जाइ आई। जाओ। हाँ, भऽ गेलै। चुनू कलियै। आर धरू अहाँके। पहिले खैया तऽ बाद में लिए। ए पहिले चुनू कलाई। बस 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 बस। बस बस कर। ये मंगर बाबा। हाँ, अहाँ ये। रखू ने, अहाँके धो दै छी। लिया ना, दियो ना एहन साइड। लिअ। कनके से देबै, ओते नहि, कमे दियौ। उठाबै छिया। एते लेबै। बस बस। चुनू कलियै। ए हम उठेब तब हमरा में उठबिया। तरकारी पड़ले ने, उठाव उठाव करै छै। चल दियौ, शुरू कर। तरकारी दियौ। ए सतनाम श्याबो। सतनाम से आबो। हाँ। ए पहिले रुक जा, उठबै छै पहिले आम देवता के चढ़ा दहक, बुझलक? आम देवता के। हाँ, किया तऽ आम गाछी में छियै ने हौ। हाँ, सही बात कहलियै। एक कोनो अथी में लड़िया के प्लेट में भौजी, अखन झाप। दऽ दियौ, दऽ गाछी गाछ नंग आम गाछ नंग। एहि प्लेट में कनी से निकाल हम अपने दऽ अयबै। अच्छा, निकालि दै छी, निकालि दै छी। हाँ, तू हाथ आपके नहीं जा। से तऽ हमर दादी मर रहै तऽ इएह गाछी में गाड़ने दियौ। रहै, इएह गाछी में आधा गाड़ने करछुल रहै। दियौ तऽ। लाओ देख, एहिमे सब्जी दियौ। चढ़ा दी आ नाम हमर कहि दियनि, ढोरबा देलक हन। हाँ हाँ। नहि। हम तोले नाम कहबा। अच्छे दे जा, ई किशुनभोग आम गाछ है। हाँ, ये आम मल्हाज, हम तोला आइ बनभोज के लिए तैके हम तोला भोज दऽ रहल छिया। हाँ, बढ़िया छै, खूबे हाल चाल एहि गाछी में आम फलिया आ हाल चाल हम सब भोज करबा आ तोला भोज देबा। हाँ, अब जाइ छियै हमहूँ सब खाइ ले जाइ हो। दोस्त, पानि नहि चढ़ेबही? जा जा। पानिओ नहि देबही? जा, बिछैल गेल छलियै दोस्त, बढ़िया केला लऽ के चलि एला। जाइ हो आम, आम मल्हाज, जाइ हो। जय हो, जय हो। जाइ हो, जाइ हो, गोर लगै छियै। ले तू आम आ भात आ तरकारी आ पानिओ तोला दैये देलियै, आराम से खा। देलही? हाँ। आँय? हाँ हौ। चल बैस। खा सकै छियै ने? बैस आब। हाँ, आब खा आब सकै खा छी। जाइ जाउ ने। आब शुरू कला। शुरू मंत्र पढ़ दे, सतनाम श्याबो। छतनाम छाबो। सतनाम श्याबो। छतनाम छाबो। उठाओ उठाओ। हम पानि लेबै। वाह। ए बाप, मंगला गदगद भऽ गेलो मन रे। अरे केहन बनलै? बढ़िया बनेलियै हन ने? अरे जे बढ़िया। तरकारी बनेलको ओकरा ला हम हाथ काटि दै छियौ। मारबो सरवा एके थप्पड़ की हाथ हम कटवा देबो। हाथ जे काटि देबही तऽ अगला बार हम फेर केना बनेबै रे? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वनभोज के वीडियो अपने सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अक्सर अहाँ सब गांव घर में देखैत हेबै कि गाछी वृक्षी में आम के सीजन में जे आम ओगरऽ वाला रहै छथिन उ सब जरूर किछु ने किछु मतलब आम के गाछी में पार्टी करै छथिन, वनभोज करै छथिन। हुनको सबके एक उत्साह रहै छै कि 24 घंटा आम के गाछी ओगरैत रहै छी, आम ओगरैत रहै छी, कखनो कोनो एहन भऽ जाय तऽ बढ़िआँ रहतै। तऽ ओहिमे जतेक आम ओगरबाह सब रहल सब एक जगह एकत्रित भेल आ गाँव घरमे सब मिलके एनाहिते वनभोज मनबै छथिन, जेनाकि वनभोज अपने सब देखलियै हन। एहि वनभोजमे देखलियै कि सब आदमी केना मिलजुलि कऽ गाछीमे बनेलखिन हन। तऽ गाछीमे देखियौ, घर दुआरिमे तऽ खेबे करै छै, होटल केबिनमे लोक खेबे करै छै, लेकिन कम एहन अवसर मिलै छै कि आमके गाछीमे एना खाइके अवसर मिलै छै, खाइके मौका मिलै छै। तऽ हमसब कहब जे अहूँ सब आमके महीना छै, अपन गाछी वृक्षी जाउ, खूब एकदम ठंडा ठंडा हवा ओतुका खाउ, और मौका मिले तऽ सब धिया पुता के साथे अहूँ सब एगो वनभोज करू और खा कऽ देखबै, जरूर अहाँ सबके आनंद आयत। वीडियो नीक लागल तऽ जरूर शेयर करब, लाइक करब और चैनल के सब्सक्राइब करब, नोटिफिकेशन ऑन कऽ लेब ताकि हर नया वीडियो अहाँ सबके पास पहिले पहुँचे। और हाँ, फेसबुक पर सेहो वीडियो अपने सब देख सकै छी। फेसबुक पर फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू ताकि अहाँ के ओहि पर हर दिन नया वीडियो देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।